आइसँ पहिले की भेलै अहाँके मिथिला राज्य एकटा मुद्दा अहाँके अथी मिथिला राज्यके लेल एकटा एन जी ओ टाइपके संगठन लोकसभ अथी उठेलकै अहाँके। ओ संगठनके कोनो अस्तित्व ई नहि छलै कि ओ अहाँके अन्त तक लड़ाइ लड़बै अहाँ, चाहे मिथिला राज्य संघर्ष समिति लियौ, मिथिला राज्य निर्माण सेना लियौ, सब इएह कहै छै कि ई सब ने पॉलिटिकली मोटिवेटेड छलै। ई सब मिथिला राज्यके राजनीतिक रूपसँ केन्द्र मानि कऽ राजनीतिसँ आइ तक नहि। अखिल भारतीय मिथिला पार्टी ई चीजके जहन ओ सब बुझि गेल छलखिन कि आइ कीर्ति आजाद जी भेला, जे केओ नेता भेला, नाम नहि लेब हम अहाँके, लेकिन ओहि ओ सब की केलखिन अहाँके मिथिला मैथिली कऽ कऽ नेता तऽ बनलखिन, मिथिला राज्य बनलै, लोक तऽ सक्रियता होइ, लेकिन ओ बीजेपी मैंडेट चलि गेला, कांग्रेस मैंडेट चलि गेला, जदयू में चलि गेला, कांग्रेसमे चलि गेलै। फेरो जहन ओ सब ओहि जस्तर पहुँच गेलथि, फेरो कहै छथिन कि पार्टीके ई अहाँके मापदंड छैहे। इहे बात हम उठेलहुँ हेँ, काल्हिके डेटमे कोइ जा सकै। ताहि दुआरे अखिल भारतीय मिथिला पार्टी आ के संग युवा एहि दुआरे जुड़ि रहल छै, ओ बुझि रहल छै युवा आब कि ई पार्टी जे छै से मिथिलाके राजनीतिक रूपसँ सशक्तिकरण करैत मिथिला राज्यके मुद्दाके साकार। बिल्कुल एकटा